खटगर मिठगर बोल सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, हो हो कालोली, हो हो कालोली, हो हो। कतऽ राखि दू? कतऽ रखबै? जतऽ जगह है ततऽ ने रखबै। हमरा कपार पर रखबै? जतऽ रखा है ततऽ रख दियौ। ओतऽ रख दियौ, ओतऽ रख दे। ओहि पर रखू। कोन जे रखू? ओहि पर रखू ने, हमरा कपारे पर राखि दियौ ने, सबसँ बढ़िआँ। तऽ अही पर राखि दै छी। केहन उल्लू हमरा कपार में सटा गेलै से नहीं हमरा समझ में आवे है। दिमाग हमर नहीं काम करे है। केहन उल्लू है, दिमाग हमर खराब कऽ के छोड़ दे। कथी करू हम, नहीं करू, समझ में नहीं आवे है। गे मम्मी, एगो बात कहियो? हाँ, कहो ना। पापा के कोनो लोग ओना कहल किया, हमरा ई कुछ ठीक नहीं लगलू तोहर बात। गे बेटी, तू नहीं बुझै छी गे। अभी के जे मर्द के से ओकरा कब्जा में कऽ के रखऽ पड़े है बौआ। तू नहीं बुझै छी बेटी, समय केहन चलि रहल है। मर्द के अपना बस में कऽ के राख, नहीं तो एक रत्ती जे ढील छोड़बही ना तऽ जुत्ता में तर में एना एना पीस देतौ। से नहीं तू बुझै छी। कहिया समझबे? आ तोहर उचक्का कतऽ गेलौ हँ? उचक्का छत पर गेल है। कथी करू छत पर? कते हमरा माथा दर्द करे है। कहीं ना कहीं चायो बने तो ये कुत्ता भाव भाव करे, कुत्तो के तो कमती में खाइ ला दो। तू ही कही न त। हमरा तऽ नेतगिरी करैत करैत दिमाग खराब ओनाहिते भऽ जाइ है। बुझै छियै तू कते हमरा परिश्रम करऽ पड़े है? माथा हमरा दुखाया। कहिया गति चाय बने तू? ये नहीं सुनै छी ये, अहीं के कहै छी, हमर आउ ना मम्मी बजबैया। हाँ, की कहलियै? आ देखियौ ने मम्मी कथी कहैया। कथी करै छी अहाँ? छत पर गेल छलियै, कपड़ा सब सुखी ने तऽ ओकरे उनटाबऽ के लेल, तब ने जल्दी से सुखते। चाय बनाओ ना, हमरा माथा दर्द से फटल जा रहल है। आ चाय? आ कुत्ता भाव भाव करे, कमती में खाना तो दे देती है। कुत्ता के खिएने छलियै। कुत्ता है ना, नाम नहीं ने लेते, बदनाम कर दे। अहाँ बात पदाम बेसी तेज छी की? जाके चाय बना पहले। होते है। कनी चाय में आदि धऽ देबै? नहीं नहीं, चाय में आदि नहीं देब, सिंपल चाय बना के लाओ। सुनू ना, एक कप हमरो ला। एक कप अहाँ ला? माथा हाँ। हमरा दर्द से फाटल जा रहल अच्छा है। ठीक है, एक कप अहाँ ला, एक कप माय जी ला, है ना? हाँ। आ एक कप कुत्तो ला। बहुत बात अहाँ पर आबै छी की? जे काम है से करू ना। कुत्ता कहीं चाय पी के? अरे कुत्ता चाय पीबे है कि एकदम कप में एना एना कऽ के पीबै? बड्ड बात पदाम ते छी, काम धाम तऽ है नहीं यहाँ के। जाओ ना जल्दी मम्मी, पिताई ले। जाय। माथा हमर दर्द से फाटल जा रहल है। कि मम्मी आई बड़ पिताइल बुझाइ छै, कथी भेलु वा? तू नहीं बुझै छी बेटी, ऊपर कतऽ से लेला। देखी गे, आ क्या ओहि दिन तू नहीं रही पाई दे ना, तही से ने किना लियो। ए गे बेटी गे, हम तऽ भूलिए गेल छलहुँ। निमन हौ? हाँ, बड़ निमन। हे बेटी सुन, कहै छौ हम, ठंडा में एकोटा काम नहीं करी हे। नहीं? नहीं, मेहमान कथी करतो रही का, ओकरे से सब काम करबै हे। ठीक है। तू नहीं बुझै छी, मरद के अपना मुट्ठी में रखऽ पड़ै है। हम तऽ नाटक करै छलियै, हम थोड़ा पितायल छलियै। नाटक करै छलियै? तू नहीं बुझै छी। तो बड़ी शान के एक्टिंग करै छै तोरा मम्मी गे। बाबो के हाँ। ओनाहिते कब्जामे केने छियौ, तैयो तोरा सिखबै छियौ। ठीके कहै छी मम्मी गे। हाँ। आब हमरो सीखऽ पड़लै कनी हाँ, मनी। उ सब ध्यान दिअ पड़ै है। होतै। कतऽ गेलियै? हाँ बेबी जी। कथी करै छी? कथी करू, काम करै छलियै, बैठू। नहीं नहीं, खड़ा रहो, जाओ बाजार, तिला संक्रांति आबै है, चूड़ा मुरही लऽ के आयब, लाइ नहि बनेबै? हाँ बनाबै की। तऽ जाओ बाजार, कथी करै छी खाबे? लाबै छियै। जाओ बाजार। हाँ। चूड़ा मुरही जे सब है लावे के उ लाओ, आ दुनू ससुर जमाई मिल के लाई बनाओ, बढ़िया से लाई बनाए। होतै। आ पापा। हाँ। तरकारियो लऽ ली है। होतै बौआ। होतै। ला। चाय नहीं बनला की? मेहमान, चाय ला के आओ जल्दी, लेट हो रहा है। बनि गेलै या गच्चे चाय। अहूँ लिअ। एक कप हमहूँ पी लै छी। ए, कथी केने छी अहाँ? चाय। एक रत्ती निमन नहीं चाय है, एहने चाय लोग बनबे है? नहीं निमन? एको रत्ती निमन चाय नहीं। केहन चाय बनाबे है से नहीं जान रही। बात करे से अहाँके फुर्सत रहे या? नहीं निमन है? एको रत्ती निमन नहीं। कते बढ़िया है। बात कहाँ करम फुर्सत, जाओ दूसरी चाय बना के लाओ। एक रत्ती अच्छा चाय नहीं। मम्मी ठीके कहैया, नहीं निमन चाय हबे। अहाँ तऽ आधा से बेसी पी लेलियै। पी लेली लेकिन नीक नहीं हबे, कनी ध्यान दऽ के बनाबी तऽ नहीं होतै। एहि चाय के की करी मम्मी जी? अब तक खड़े रहू, धाय आओ दोसर जगह, धाय आओ ना, बेसन में धाय आओ ना। कुत्ता के दऽ दिए? हाँ दऽ दियौ, जाउ, ओहो हमरे से पूछू अहाँ। ओह जाउ न, जे करे के है से करू न, केना रहै छै बकतूत करैत मम्मी जाउ रे। माथा दुखा के छोड़ दे। जाउ न तऽ अहूँ लागल रहै छी, रहै छी खाली बनाउ। कते दिन भऽ गेलै काके देखला। तऽ बिहान तऽ अयबे करही तऽ। हाँ हे बौआ जे एतौ हाँ तऽ एकरा कनि निमन निमन चीज बना के खियाबऽ पड़तै, लड़का काठमांडू से अबै। हाँ तऽ तऽ ओही लागी कते तऽ दिन भऽ गेल हमरा देखला गेल दैया। तऽ ओही ला ने पापा के कहलियै तरकारी सब बड़ी लेने टाके आबऽ भऽ ला। गेल होतै ने। तऽ नहि आँय। जानै छी गे मम्मी, बड़ ठंडा बढ़ि गेलै। हाँ ठंडा तऽ बढ़ि गेल। बाजार लगियो कथु नहि करऽ के मन करी हमरा, बुझबी? तू केला करबे से करे वाला नहीं कोई घर में तऽ तू करबे, तू नहीं करबे कुछो। बौआ के लाबऽ तऽ जाय पड़तै बिहान सबेरे। पठै है उहे एकरे। हाँ से तऽ उ ठीके उ लऽ अतै। ओ कथी करतौ घर में, एना से एना करैत रहियो, कोनो काम धाम है नहीं, पठै है ओकरे। तू कथी कर ला जेबे ठंडा में? हाँ हम नहीं जाऊ, उहे जाऊ। हाँ ओहने करिहे, लेकिन बौआ जे चलि जेतै तऽ बड़ बढ़िआँ हेतै। हमरा बड़ निमन लगै है, हे मन तऽ होइ है बच्चाके कखन देखू। तोरा मन होइ, हमर बेटा है तऽ हमरा नहीं मन होइ है? तोरा से बेसी हमरा मन लगे है नाती के देखे लागी। से तऽ ओकरा तू ही पोसले छी ना, हम तऽ रकमो नहीं जनलियो मम्मी गे, केना ओते बड़का भऽ गेलू गे। हाँ तऽ नानी छियै ना। हमरा तऽ बुझाय तू ही ओकर मम्मी छी, हम तऽ नाम ला छियै। नानी छियै हम। हाँ। तऽ बुझबे करै छी कि नानी मम्मी से बड़का होइ है। नहीं से तऽ तू पोसि देलही गे कर मम्मी। तऽ हेबे नहि करल बक। आ धीरे धीरे सीख ले जाइ छी तोहर बात सब हमहूँ। हाँ एक एकटा बात हमर ध्यान में रह। मम्मी, मम्मी। बाप रे, केहन छै बेटा? निमन से छला कि नहि? पढ़ै छला कि नहि? केना सब खाना उना खाइ बार कते दूर लागल है? आँय कते दूर लागल है? खाना नहि खाइ छलहो ग? अच्छा पढ़ाई लिखाई केहन चलै छलौ से कह। पढ़ाई लिखाई बढ़िया। तऽ मन लगा के पढ़ै छलै कि ना? हाँ पढ़ऽ पड़तौ निमन से, बुझली? खाना पीना बढ़िया से खाइ छलै कि नहि? आँय पापा कतऽ छौ? पप्पा है ना, कथी पापा पापा करै छै? हम छी नानी, हम तऽ नहि भेलै। आँय बच्चा के घरों में तऽ कमती में लऽ चल। तऽ चल घर में बैस के बात करै छी, चल। ई सब उतार। ले भाइ, दिन पर आयल बा। बैस। केहन छ? मम्मी गे। तो भूख लागल होतै, पहिने तऽ किछु खियाउ पड़लै। ये कतऽ गेली? नहि सुनै छियौ? ये यानी आउ ने, आ देखियौ ने बौआ आलैया। ए बौआ, कते टाके भऽ गेलै? नीकसँ छ ने? नीकसँ पढ़ै छल? हैं, खाना उना नीकसँ दै छल ने? हँ, नीक। अच्छा अच्छा। कहलियै कि बौआके भूख लागल होतै, किछु खाय लए लबियौ ने। खाय लए लबी? हाँ। बेटा, चलू, किचनमे खुआ दै छी। किचनमे खिया देबै? चल, आबू। ए, किचन में केला जेतै? जे लऽ के आउ खाना। नहि, टेबुल पर खुआ जाय दै दही छी। ने मम्मी। हाँ। बेड बच्चा पर एते दूर थाकल आयल बा। बेड पर नहि खतै, जाय दही ने जोया। ओकरा मन होतै किछु अपना बाप जोरे बात करऽ के, तऽ बापो जोरे नहि बतिया देबही। तू नहि बुझै छी। हाँ गे मम्मी, लऽ तऽ गेलै ये। ई कोनो बात सिखा पढ़ा देतौ, भरि देतौ बच्चा के, तब बुझे तब बुझबे नहि करै छी। ठीके कहै छी गे। बजा ले ये बच्चा सुनू के। तऽ ये एम्हर आउ ने, बुआ के लऽ के आउ ने। कथी कहै छी? एम्हर आउ ने बुआ के लऽ के। बौआ के लऽ के? हाँ। बौआ, एम्हर आउ। गे, जल्दी बजो ने। अरे बैठ। बैसो तऽ बैस। कथी कहलियै? कहलियै कनका हम मन से बतियेबो नहि केलियै, अहाँ उठा के लऽ गेलियै ये। ए, हम कहै छलियै ओहे बनबै आ ओहे खुआ देबै, ताहि दुआरे। अहिया खा लेतै। अरे, बिछौना पर खा? हाँ, बिछौने पर खा। की भऽ गेलै, खा लेतै। अते दूसरा बच्चा आयल तऽ कथी बिछौना पर नहि खेतै तऽ कथी पर खेतै? ठीक है, नाश्ता वगैरह बना लै छियै आ तब लऽ के अबै छियै। हाँ, बाते पता अहाँ पहिले जाउ ने, ताले हम बच्चा से बात कर छी। कते दिन भऽ गेल लड़का के देखला। खड़े रहू अहाँ। बौआ रे, पढ़ै छा कि नहि बढ़िआँसँ? हँ, पढ़ै छी। आँय? हँ। हाँ बेटा, हे बढ़िआँसँ पढ़। तोरा मम्मियो नामके सम्पत्ति आ हमरो नामके सम्पत्ति सब तोरे नाम कऽ देबो आ तोरे बढ़िआँ जेहन पढ़बै। बाप तऽ उचक्का हो, बापके बात छोड़। मम्मी गे, तू ठीके कहै छी। वास्तवमे एकर पापा उचक्का है। जानै छी बेटा, एको रत्ती ओकरा अकिल नामके चीज नहि। एकटा काम धंधा नहि केलकू कहियो, एगो पाइ नहि कमौलू। सब दिन हमरा दुखे दुखे रहि गेल। तू जे पढ़बे लिखबे, नीक आदमी बनबे, तब ने हमरा सुख होइत रे। अच्छा तऽ मम्मी, तू अते रह, हम कनिक अबै छी। अबै छ? हँ, कनिक। अच्छा, ठीक। तऽ जल्दी आइए। चाहे दही ने मम्मी, की भेली? मोन होती किनका घूमऽ के फिरऽ के, तनी घूमऽ फिरऽ देबही। तू नहि बुझै छी, समय साल बड़ खराब है बौआ, बुझले कि नहि? तब हठो करी ओकरा अपने लग बैसेने रहबी, सेहो तऽ नहि भेलै ने। सब दिन के एके नंबर रहबे दिमाग के, तूहो छेत बेटा के हो। हम कथी समझाबै छी, तू समझबे नहि करै छी। हम तऽ सब तोरे कहल करै छी, तोरे बुद्धि पर चलै छी कि नहि चलै छी से कहत। हम सब बुझै छी। कखन तऽ काल तूहो एकदम भऽ जाइ छै धिया पुता। धिया पुता कनिका घूमऽ फिरऽ दही ने, तब ओते बात के माइंड करबे तब तऽ करिते रहि जेबै। अच्छा ले, हम चुप हो जाइ छी। ए बेटा। अहाँ की कर रहल छी? बेटा, अहाँ लेल तरुआ बना रहल छी। तरुआ, कटहर के तरुआ है, बहुत नीक लागत। ई तरुआ तरनाइ ई सब तऽ मम्मीके काम भेलै ने, तऽ अहाँ किया करै छी? मम्मी के? हाँ बेटा, काम तऽ मम्मीए के है। तऽ अहाँ किया करै छी? जखन से एलियै तखन से देखै छी अहाँ ई घरमे, अहाँके हालत एहि घरमे एगो नौकरसँ सेहो बदतर बुझाइए। हाँ बेटा, कथी कहू बेटा, अहाँके मम्मी, अहाँके नानी दुनू गोटा मिल कऽ हमर जिंदगीके नरक बना देने है। की करिए? अहाँ अपन जे जते सम्पत्ति छलैए ओहिठामके, ओ अहाँके नानी छलसँ अहाँके मम्मी नामसँ करा लेलकै आ तकर बाद एहिठाम बजा कऽ आ आब जे है से नहि जाय दै छै। हमरा घर जमाइ बना के रखने है आ घर जमाइ की, नौकर बना के रखने है। चाय बना के दै छियै, खाना बना के दै छियै आ ओ सब आराम से पड़ल रहै छै, खाइ छै, घूमै छै। की कहबै बेटा, कथी करी? जे भागमे है सएह ने हेतै। तऽ सुनू ने पापा, हमरा दिमागमे एगो आइडिया आयल रहै कि ओ करू। आब एहिके बाद की होइ से देखी। एगो बात? कथी कहै छी, कहू ने बेटा। हाँ, गजब आइडिया बेटा। ठीक छै। पहिने चलू अहाँ सबके तरुआ खुआ दै छी आ तकर बाद जही से आइ सही बात कहलियै अहाँ साथ देबै ने दुनिया के राजा छी हम जब अहाँ हमर साथ देबै तब बुझली एकदम चलू चलू अहाँ हम अबै छी लेने तरुआ जाउ। ताहि लऽ कऽ हम जे कहै छियौ से कर। से तऽ करबे करै छी, नहि करै छी ताले ओने तोरा गाड़ी पछाड़ी घूम छो जी हजूरी करै छो की नहि कलिए गे। मुदा तू टेंशन नहि कर, ओहि मर्दवा के नाक में नथुनी लगा के नाइथ लेबी हम आ गाड़ी पछाड़ी घुमबै। तोरा कथी बुझाइ हम कमजोर छी? तोरे बेटी छी गे मम्मी। हाँ, ई तऽ हम जानै छियौ तू हमरे बेटी छी। तब हाँ ए बौआ छै बैठ बैठ बैठ। खाय ला देलको कि नहि? अब पहिले पापा एतै तब ने खेबै। ए अभी लऽ कऽ आबि रहल हौ। अच्छा ठीक है, पहिले तू खा ले। कते देरी लगा देलको मम्मी के अयबो नहि कलू लऽ कऽ। मेहमान जी, मेहमान कतऽ छी? आ हाजिर है गरम गरम तरुआ गरम। आया बड टाइम लगा देलिए बनाबऽ में। अब तरुआ तरते तब ना दे बेटा। ले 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 खाओ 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 ले ले बाबू, ले। बड़ सुन्दर तरुआ है ने? बरसान के नीक है बेटा रे। एकटा हम नहीं नहीं अहाँ के ना खाए, हमरा सबके पहिले खा दू ना। है हाथ में कथी देने छै, नीचा रखू। एगो हमहूँ खैती। नहीं नहीं अभी नहीं खाओ। हम सब खाए हमरा सबके जे बचती से रात में खबी। धरू हमर बेटा आयल है तरुआ बनले है तो अभी से रात तक हम सब खबी ना। खा बाबू खा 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 खा। केहन केहन किचन में खा ली। अपने बना खा। कहली केहन किचन में खा लेती। केहन जिबला छियै जीव लब लब करिया। ते अहाँ के जीव में तो स्टीज मारल है। फेर बोलै छी अहाँ। भाया जा धोया जा रात में खबी आरो जा धोया। बेटा आरो लाबे नहीं? कथी मुँह ताकै छियै, जाउ ना। हमरा तीनू कोई के चैन से खाओ नहीं दे। तब तो खा तो ले ली तो आरो खा तो खाओ ना। रात में नहीं खेबै? रात में खेबी आब भात पर। हाँ हाँ धया। बड़ टेस्टी मम्मी क्या तू केना कहलिए जे नहीं नीमन है? ई एकटा कह पड़े है ने। आ कहूँ जे फेंक दीती ओहि दिन जकाँ तब ई नहीं फेंकते। से तो के बनबी बड़ी स्वादिष्ट खाना। हाँ ओकरा तऽ एनाहिते कोकैत रहै छियै। से तो है। अरे तो खूब खो पी ले बेटा कनी आर खा। खो अपना घर के सन भेटू तोरा ओहि न हॉस्टल में केहन खाय ला दै होइत नहीं दै होइत लड़का बहुते लेट गेल गे मम्मी। हाँ तऽ नहीं। एगो बात कहू, हमरा तो गुलाम बनेनही छिया, लेकिन रागनी के सिखा पढ़ा कर जे मेहमानों के नौकर से बढ़ के देखै छी करै छै जे हमरा नीक नहीं लगे। कुछो बुझै छी कथी? हैं? ओकरा अपना कब्जा में जे नहीं रखते तऽ केना होतै? हैं? जब जे बूढ़ होबै तऽ हमरा तऽ कम से कम मन में सुकून हेतै। हैं? ओना रखते तऽ हमरा फायदा है ने, हमर बेटी तऽ कहियो दुख नहीं करतै। लेकिन हमरा ठीक नहीं लगे। अहाँके ठीक लगने आ नहीं लगने होते? हैं? कथी है अक्कल में कथी भिड़ल है? जे हो रहल है सब ठीक हो रहल है। हम तऽ बड़ खुश छी, हम तऽ बड़ खुश छी। ओकरा चक्की जेहन नचा नचा कऽ नचा नचा कऽ ओना करऽ पड़तै की, बुझलियै कि नहि? अपना कब्जामे करऽ पड़तै। से कतऽ है दिमाग? हैं? अभियो नहि बुझै छी? सोचू सोचू कनी अक्कल में सोचू ना। अहाँ कहले से कथी होतै? जे हम करबै से। बुझलियै? अहाँ चुप्पे रहू, हम किछु नहि सुनय लए चाहै छी। कथी होइ छै? देखने छी मोबाइल चला रहल छी। छोड़ू मोबाइल तोबाइल, मोबाइल चलाबै छी ने। अरे बा, बुझाइ छै फिट भऽ गेलियो। हँ, फिट भऽ गेल छियै, पूरा फिट भऽ गेल छियै। माँ कहिया ओनिया रहू, पी के आयल छी अहाँ? हँ, तऽ पी के आयल छियै तऽ कोन गुनाह कर देलियै? पी के आयल छियै तऽ पी के आयल छियै, ओहिमे कोन कोन गुनाह कर देलियै से कहू। तऽ पी के आबि कऽ बदमाशी करै छी अहाँ? ई कोन तरीका है अपना घरवाली से बात करऽ के? कोन तरीका? हाँ, तरीका है, तरीका। एमहर सुन, से अलग अलग जे भागल घुरैत रहै छी हमरा से। हाँ, की हम अहाँके पति नहि छी? पति छी तऽ एहने पी के आबि कऽ कथी? जाओ ने, हटू। ए, पति छी, पति छी करैया। ए, सुन, कहै छी। कथी? आइ फरिछाबऽ के है। कथी फरिछाबऽ के है? अहाँ हमरा घर चलब हमरा जोरे कि नहि चलब? घरे? हम्म। नहीं, हम जाब। ई घर जमैया बनि के नौकर नौकरी करैत करैत मन भरि गेलै की? हम नहीं जाब। चलऽ पड़त। हम अपना मम्मी के छोड़ के कतौ नहीं जाब, से बात अहाँ बुझ लू। हमर जान, हमर प्राण। हाँ। अहाँके चलऽ पड़त। नहीं। चलू। हम अपना मम्मी के छोड़ के नहीं जाबे, कहै तऽ छी हम नहीं जाबे। छोड़ू हाथ। चलू। हाथ छोड़ू। हमरा ई बात के जवाब दे जे अहाँ हमर छी कि ओहि डनियाही बुढ़िया के? नहीं, हम अपना मम्मी के छोड़ के कतौ नहीं जाब। मम्मी के? हाँ, नहीं जाब हम। नहीं, अहाँके चलऽ पड़त। नहीं, हम नहीं जाब। चलऽ पड़त। नहीं, हम जाब। चलऽ पड़त। नहीं, हम जाब। चलऽ। नहीं। कहै छी चलू। नहीं, हम जाब। चलऽ पड़त। नहीं। चलऽ पड़त। नहीं, अपना मम्मी के छोड़ के हम नहीं जाब। नहीं जाब, नहीं जाब, नहीं जाब, नहीं जाब, नहीं जाब, नहीं जाब। कथी बोलছি? कथी कथी बोलছি? कथी बोलছি? रे बेटा, रे बेटा, देखी तोहर पप्पा हमरा पर कते बड़का अत्याचार करै छौ। हम कथी करी? कथी करियो? हाँ, कथी करता? मार देलकै हमरा बेटी के, मार देलकै, मार देलकै, मार देलकै। बोलिए। मार छै हमरा बेटी के। बहनी लगे, बहनी लगे, छोड़ो नहीं तोरे हैं, तोरा नहीं छोड़ो। कथी कहू, हमरा बेटी के तऽ मार देतै। मार देते। एक कथी बोलैया? ठीके छै, अहाँ अहिए रहऽ चाहै छी ने? अहाँ सम्पत्तिए लेबऽ चाहै छी ने? अहाँ दुनू मताई बेटीके ये चाल है ने जे ई सम्पत्ति सब सब हमरा सबके भऽ जाए? ठीक है, अहाँ ओहि सम्पत्तिए लऽ के रहू। आइ के बाद हम अहाँके आजाद कऽ देली। चल बेटा, चल, चल अपने घर। तू कतऽ जाइ छै? तू नहि जो। छोड़, हम पापा से मिलब। कतऽ हाथ मारै छै? कतऽ जाइ छै हमरा छोड़ि के अहाँ दुनू कोइ? अपन दुनियामे, अपन घरमे अहाँ रहू ने। अहाँके ई माय बाबूके सम्पत्ति अहाँके मुबारक है। कोइ नहि ने छै, सब किछु इएह छै। आ जे हेतै भगवान लिखने सएह हेतै। जाय दिअ, चलू। नहि, हमरा छोड़ि के अहाँ ककरो लग नहि जाउ। कैला कैला अहाँके नौकरी करऽ ला हम एहिठाम रहू? आँय, घर जमाइके नाम पर जे नौकरी जे करबै छी, सब काज करबै छी, किचन से लऽ के सारा काज जे करबै छी, हम आब नहि सहि सकै छी। हमरो स्वाभिमान अइ, हम नहि रहि सकै छी। चल बेटा। नहि, छोड़ि दिअ। अहाँ हमरा छोड़ि के नहि जा सकै छी। हमरा पुते बहुत बड़का गलती भऽ गेलै, एना हमरा नहि करक चाही। हम सही भ्रममे पड़ि गेल। मायके बात सुनि सुनि के हम नहि जनलियै जे अपन घर हम अपने उजाड़ि। अहाँ छोड़ि के चलि जाउ, हमर बेटा चलि जायत तऽ हम केकरा लैए रहबै? हमरा माफ कर दिअ, बहुत बड़का गलती भऽ गेल, हमरा माफ कर दिअ। हमरा छोड़ कऽ केना चलि माय, छोड़ हमरा। हम बहुत बड़का भ्रम में जी छली। तोरा बात में हम बड गलती कर चुकली हम घरवाला के साथ। ओ गलती आब हम दोहराबे नहीं चाहै छी। एगो औरत के बियाह भेला के बाद घरे वाला के घर ओकरा लेल सब कुछ होइ छै, से बात हम बिसरि कऽ तोरा माया मोह में फसल चली। तू अपना घर वाला, अपना बेटा संगे रह, हमरा नहीं चाही तोर कुछो। छोड़ हमरा, चलू। या घर कऽ के कथी करै छी अहाँ? इहो चक्का हमर बेटी के नाच के लऽ कऽ जाय, कुछो करू ना। अहाँ उल्लू जकाँ खाना कथी करै छी? ई थप्पड़ 40 बरस पहिने जे मारने रहती तऽ हमरा सबके ई दशा भोगरी पड़े। लू, अहाँ रहू, हम जाइ छी काशीमे, वही जगह हम मरि जाए। हमरा माफ कऽ दियौ, हम जे केली से केली। तऽ आइ तारीख से इरादा नहि करबै।